नमस्कार, जय हिंद। अखन हम फेर लगमा के एहि जगह पर अहाँके घुमा रहल छी जतऽ पंडित सब जी के रहै के लेल जे व्यवस्था छै, अद्भुत कयल गेल छै। अहाँ सब महाकुंभ गेल छलहुँ, महाकुंभ में टेंट हाउस देखने हेबै और ई टेंट हाउस एखन लगमा में आबि गेलै। हमरा फेरसँ महाकुंभ के फीलिंग भऽ रहल अछि और लागि रहल अछि जे पुनः हमसब महाकुंभ के प्रयागराज के स्थल पर छी। अहाँ सबके बता दिअ जे जेना महाकुंभ के देखे के लोग लाखों करोड़ों लोग गेलखिन, तेना हमरा लागि रहल अछि जे लाखों लोग एहि लगमा के महायज्ञ के देखे के लेल आबि रहल छै। अहाँ सब देख सकै छियै जे एतऽ जे दूर दराज सब अहाँके एथिन पंडित जी सब या फेर रहनार जे केओ एतऽ एथिन, जे अहाँके महाकुंभ के फल के प्राप्ति के लेल महायज्ञ देखबाक लेल एथिन, हुनका सबके लेल ई रहैके उत्तम व्यवस्था छै। अहाँ सबके की लागि रहल यऽ, कमेंट बॉक्स में अवश्य लिखू। और एकटा और विशेषता बतायब जे ई जे छै से अहाँके करीब कई एकड़, हम कहि सकै छी जे कई एकड़ में ई महाकुंभ जकाँ ई महायज्ञ भऽ रहल छै। और अहाँ सब डिस्प्ले पर देख सकै छी जे एते बड़ा यज्ञ मंडप जे बनल छै, ई अहाँके कई एकड़ भरि में बनल छै, बीघा भरि में बनल छै। और ई अहाँके बहुत पैघ उपलब्धि छै। करीब 10,000 प्लस बाँस लागल छै और करीब अहाँके हम कहि सकै छी जे ई जे से पूरा पीछा देख सकै छियै जे टेंट बनि रहल छै, ई अहाँके से बागेश्वर बाबाके ठहरबाक लेल एकटा व्यवस्था कऽ रहल छथिन। अखन कोनो कन्फर्म नहि भेलैए, लेकिन अहाँके टीम एथिन, तकर बाद अहाँके पूरा कन्फर्मेशनके बाद अहाँके बागेश्वर बाबा आबि सकै छथि 11, 12, 13 के। तऽ अहाँ सब निश्चित रूपसँ आउ आओर ई टेंट देख सकै छियै। हमरा तऽ नीक लागल, अहाँ सबके केहन लागि रहल यऽ, कमेंट बॉक्समे लिखू। आओर हम चाहब जे मिथिलाके ई क्षेत्र लगमा, खास कऽ के मिथिलाके ई क्षेत्र पर एतेक पैघ भव्य आयोजन जे भऽ रहल छै, तऽ एकर आनंद निश्चित रूपसँ उठाउ। धन्यवाद। अहाँ देख रहल छलहुँ एटीएम न्यूज, हम छी अहाँके साथ शक्ति।